कर त परतो तोरा बाबू के कनिया के बाबू हगना के बाबू जरा ही सुता पकड़ो उठाओ। हां हां आज मेरा पति का शादी है। ई गाछी बांझ हो गेल। दारू के पारी चल रही है रात भर। कौन सा भाई चले छोड़ गेलो डोलिया में। हेलो साथी सब, नमस्ते नमस्कार प्रणाम संपूर्ण गोटे के। Welcome to my blog Ishika Maithili blog. Good morning सब गोटा के। तो भोरे भोरे हम चल आयल छी शूटिंग सेट पर। भोरे भोरे आयल छी गाइस शूटिंग सेट पर। हम सब जा रहल छी दर्शक सबसे भेटला। बहुते गोरा आयल है गेट पर, ओतऽ से हल्ला करै छलै भेंट कराबला फोटो खिंचाबला। तो जा रहल छी गाइस अपना फैन सबसे भेटला, साथी सबसे, बुझलियै कते फैन। तो साथी सब शूटिंग करते छली तो बीच में बहुते गोरा आयल छलै भेटऽ के लेल। साथी सब काकी चाची दादी सब गोरा आयल छलै, जवान सब बच्चा से लग बूढ़ तक हमरा सबके शूटिंग सेट में अभी है हमरा सबके देखला भेंट करला शूटिंग देखला। लेकिन दुर्भाग्यवश शूटिंग नहीं देख दिए सकै छी, कैलाकि शूटिंग एक मतलब कते दिन हमसब देखऽ के लागि मतलब कहलियै कि हाँ ठीक है देख सकै छी अहाँ सब। तो देखला भीतरी लऽ गेली, लेकिन हल्ले एते करै है, हँसा जाइ है, बोला जाइ है, वीडियो खींच ले, मतलब यूट्यूब से यूट्यूब में रिलीज होइ से पहले रिलीज कऽ दे है। तो से सबके कारण से हमसब शूटिंग सेट में भीतरी शूटिंग देखऽके अनुमति नहीं दै छी। हम कथी नियमे है नहीं देखऽके। तो सब गोरा जरे बस बाहर आबिके फोटो खिंचा लै छी, सबसँ बातचीत कऽ लै छी और दादी सबके बात सुनै छी, आशीर्वाद लै छी, कहै छी सब गोरा आशीर्वाद दियौ। तो सब गोरा के हमसब टीवी में देख कऽ अहाँ सबके बहुते आशीर्वाद दै छी। तो सबके आशीर्वादेके कारण से हमसब एतऽ छियै, काम करि रहल छियै और चाहै छी कि सब दिन अहाँ सब सम्पूर्ण गोटा आशीर्वाद दियौ और एहने भेंट कर आउ। और हमसब टाइम मिला मिला के अहाँ सब जोड़े एहने भेंट करबै। कहियो काल टाइम नहीं भेटैत रहै है। अब सबके है मतलब सब तऽ आदमीए है, इंसाने है। कहियो काल थाकल रहै, कहियो काल मन खराब रहै है, कहियो काल मूड खराब रहै, कहियो काल टेंशन रहै, तऽ ताहि समयमे कनि दिक्कत भऽ जाइत रहै। नहीं तऽ कोनो बात नहीं, अहाँ सब नहीं पिताएब। देखियौ हमरा सबके आम के गाछ फटैया कथी भऽ गेल, फटि गेल टिकला कहाँ बेसी रस रहे तो फटरा जाए। गे एकेटा गाछी में हो, ओहू में है, ओहू गाछी में है, ओहो गाछी में, ओहो गाछी। देखो गाछ फूल फरले, एगो गाछी में काके अथी क लेल, कथी क लेल। देखियो गाछ कटहर कटहर, हाँ हाँ कटहर देखलिए गाछ। आरो कटहर देखबै छी यहाँ से। हाँ तू नहीं देखने छी? आय मारे कटहर हो, दूटा गाछी है तो कटहर के गाछ, लेकिन ई गाछी बाँझ हो गेल। बाँझिन गाछ कटहर के एहिमे फरल है। देखियो देखियो गाछ बुझाई पिपी पानी पटेने कथी पिपी आ झुमकी पानी पटेने जइरे सब फरे। देखी ना मतलब ई कथी कहे एकरा, ठारि ठारि सब ओहने पड़ल है। डाँरि अथी सब में देखी ना कतऽ पड़ल। भूइयो में कटहर फड़ि जाइ है कहाँ से। एहिमे नहीं फड़लै, बाँझ भऽ गेलै। एहि बाजी खेबै हमसब कटहर के सब्जी। अभी ओना सजमन है, कथी कहै है, सब्जी सब है, भंटा सब है, लेकिन आब कटहरो खेबै हमसब। My God सांप, कौन सांप है? सबसे गर्दन में लट लगाबऽ वाला। ए मामा मैं मार गए, काट लेते तब। दुइये टा छै कते लंबा लंबा। गर्दन में लटकने वही के। ना ना हम नहीं करबे नहीं। अविनाश के लगा, अविनाश नहीं बाहो। नहीं काल पकड़ ली, काल 8 गो सांप पकड़ लिया। काल पकड़बे के लिए एकरा? हो बाहो अपने घुस गेल। हां पकड़ हमर भाई को छो ना उ छोटका, हां उ पकड़ ले। कटतै कैला सब दिन दूध पियला अपना के चिन्हने रहल त तहन स्टेज पर कंठ में बन लगा लगा से त नहीं तो कुछ ओकर नहीं, ओकर दांत तोड़ देने है। कथु ने के दांत चिते दांत गेलते देखियो त दांत देखियो त झूठ कहे ये इंसान, झूठ बोल रहा है। दांत काट लेने हैं। नहीं नहीं नहीं, दांत काट लेने हैं, दांत तोड़ देने हैं, जहर निकाल लेने, जहर निकाल लेने। यदि दूसरो जे पकड़ पकड़ा त काटे लेते। हां सुनै छी कहियो आयत न त हमरा फोन करम पकड़ि देता। सच से ओइला घूमत रही हमरा ऐसे में हरदम रहे बहुते लंबा ओने ओने सांप सब ओने खाली गौमन धामन रहे। काल पकड़ के दिन अब घूर ने भी गेली त भगाइयो दे हम बहुत। हमरा बुते हिम्मत नहीं है, हमरा ओ सांप। ओ बाबू देखो बोरा में क्या है, बोरा में। My God, वो कुछ नहीं करी है ये भगवान। ये कौन है? हरहरा है। नहीं नहीं नहीं, धामन है। दिख तब काट लेती, काट लेती है। नहीं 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 नहीं, रह दियो रह दियो। जे बिसरा बाबा कैटा है, कैटा है, दूटा है। सरकार नहीं कर नहीं नहीं, हमको कोनो सामान ला हटू त पकड़ के लाओ तो ओकरा। आ त ओए बोरा में ध दै छी, ओए बोरा में ओकरा पैसा दे, ओए बोरा में धऽ दै छी हम, बोरा में ध दे, सांप वाला बोरा में ध दे। भाग गेलै भाग गेलै भाग गेलै। आना आना पकड़ू त यौ, पकड़ू त, पकड़ू त एकरा, पकड़ू त ओए बोरा में ध दै छी, पकड़ू त, पकड़ू, उठाओ। हां हां, बोरा में धर, बोरा में धरू त बोरा। वो अपने डराई है। लाओ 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 कहे दीदी ओकरा नंबर है सांप। देखिए हालत दोसर पर काम लंबा गर्दन में लागल कोनो सांप ओकरा अपने डर लगी, सांप से अपने डर लगी। फेसबुक में ले ना देखा देखा देखा, बिसरा बाबा आए हैं हमारे सेट पे। देखा देखा बिसरा बाबा आए। एक अथी में धो के लागे चाहिए, कथी में पता नहीं रही ओकरा शीशा में कथी पकड़ लेते केना पुलिस कहिए ले तू। हां बियाह करू ना कर त पर तो तोरा बाऊ के देखी जबरदस्त। वाओ, लड़का बियाह करला एहन करै छियै। दहेज में दूगो सांप भेटतो। हटाओ चलिए रेडी ना होलिया में चले छोड़ गेलो डोलिया में। ए अच्छी ना हुआ इसी का टीका लागल ना टीके ल से। Are you ready cameraman? Are you ready? Hello, are you ready? Naresh के मैसेज पे are you ready? I light इधर आ गेलै यार, मतलब हम फुकबो करबे त उधिया जाए बेचारा पातर ही कमजोर है। देखियो केना हमरा डरावे अखन से। उठवा के मुस्कान हो। अरे तुम ऐसे कैसे कर सकती हो? अपने पति को दूसरे लड़के के साथ कैसे विवाह करा सकती हो? तो क्या करूं मैं, खुद दूसरे लड़के के साथ उड़ान जाऊं? रेडी आज इसमें क्या है, मेरा तो मौज ही मौज, कोई बात नहीं। अब रेडी। बहुत लेट हो गया, बहुत लेट हो गया गाइस। बहुत छान दिखाई है, क्या करे इसके लिए? Roll action. हमरा अभी तो बुझा रहा बा कि हम गलत कर रहल छी। ये बात हमारे घर के आदमी फूलों के लानी बुझी। हमर शादी भ रहल है, जेकरा से हम प्यार करी छलिए तकरा से शादी भ रहल है, खुशी महसूस नहीं हुई। ला ये जो आंसू है तो खुशी महसूस नहीं, ये मैंने अंदर ले लिया। इस आदमी के लिए क्यों रो, बेसी डायलॉग नहीं लो। शादी करे तो करे। आज मेरा पति का शादी है, आज मेरा पति का शादी है, हो पति का शादी है, आज मेरा पिया का शादी है। रेडी साजन बियर साजन साजन हम लोगों को भी पिला देना थोड़ा थोड़ा। ओके रोल एक्शन। हाँ जी कट फिर से धरो तो एक बार गाओ। देखियो ना दीदी छाँव में कते निक देखाई। चलते रे। जाते हैं जाते। वाह आलाप दी कौन है? रेडी धोती जे पहिरा दीते एकरा कते नीक लगते। एक्शन। कनियो ना बच्चा जका साला ऐसे कोई अगर शादी कराएगा तो 5-7 साल कनिया सब शादी करा। चलो शादी कर लेते हैं। सोना ब्लॉग है ना ई गीत आइले ना अभी अविनाश ओइ साइड गेलै आब ओ तो जो तू अपन सीन कट। अगरबत्ती के हमको चाहिए में जोर देखो तो धीरज की बनाओ कथी ये लो ई कथी है? ठाकुर जी कहते हैं ठाकुर जी ठाकुर जी के ई कंगन बना हम देखाई छी गाइस, हम देखाई छी। आज मेरे साई की शादी है, आज मेरे घर वाले की शादी है। नची तो आज मेरे साई की शादी है, आज मेरे पिया का शादी है, हो सौतन का शादी है, आज मेरे रोल लावा छिरिया दाई लावा छिरिया बा बिची बिची का वही साइड रहो ना। लड़का अगाड़ी अथी अहाँ अगाड़ी जानु कृष्ण। अहू कनिया के बाबू हगना के बाबू जरा ही सुता दाई लावा छिरिया बा बिची बिची का। अब सिनुरदान करे जाय जो कट ए बना बना साइड में कैमरा है। एक्शन। कट ओके साथी सब तो शूटिंग में देख लिया अहाँ सब कते मस्ती कते एंटरटेन भेलै, अहाँ सबके केहन लगलै, अहाँ सबके नीक लागल कि नहीं लगलै, मजा एलै कि नहीं एलै, हमरा कमेंट में जरूर कहब। अब शूटिंग सेट के बाद देखियो दीवा के मस्ती कत कत चढ़ चढ़ के कत कत चढ़ जाए, बड़ परेशान करी गाइस। लगा लगा चश्मा लगा दे बेटा चश्मा। दारू के पार्टी चलते है रात भर, जे नहीं नचे है ओकरा चल साइड कर। दारू के पार्टी चलते है रात भर, जे नहीं नचे है ओकरा चल साइड कर। बदमाश ए दीवा दीवा देख मैं ना मम्मी आमा या या ना आमाले चश्मा लाए दीवा तो साथी सब देख लिये अहाँ सब पूरा ब्लॉग दीभा के नटखटी दीभा के सेहो देख लिए। केहन लागल ब्लॉग हमरा कमेंट में जरूर कहब, नीक लागे तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करब। Thank you so much for watching my blog. Good night, love you all, जय सिया राम।